करे। हाँ। भौजी लग में सटल छी, कनी हट के बैठ ना। हाँ, हाँ, हाँ। हट ना, कने घुसक ना। बुझै लए तऽ भगवान एकरा सब बुद्धि देने छै। आइ जे छै हाँ। तोरा लड़की वाला लड़कियो सही तोरा देखै लए आबै छौ तऽ हाँ। बियाह हेतौ। हाँ। हाँ, हाँ। एकटा बात कहै छियौ, लड़की वाला एतै हाँ, ओकरा प्रणाम करिए, हाँ, हाँ। नहीं तऽ कहतै बकलेल छै, बियाह नहीं हेतौ। हाँ, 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 हाँ। कते धरानी सँ लड़की खोज लिए या। हाँ, हाँ। तब देखै छियै कते मन खुशी छै। मन कते गदगद छै। ककर मन नहि हेतै बियाह करे के? हाँ, अपनो आरके मन कते खुश छलै बियाह हाँ, जाइत हाँ, रहै। हाँ। हाँ, हाँ। एकरा कथी कहै छियै एना का? कते सुन्दर छै भौजी। तोरो सुन्दर, एकरो से सुन्दर। हाँ। मॉडल जमाना के लड़की खोज देलियौ। हाँ, हाँ, हाँ। आ आ आ एते तऽ गोर लागिए। हाँ, हाँ। स्क्वायर भए गेलै ये। चल जल्दी जल्दी, बहुत देर भए गेलै आबैत आबैत। सब गोटे के नमस्कार। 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 आओ आओ। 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 ये हाँ, गोल किया ला देती है? आबै तू ने। देखै ऐ। छियै, गोर लागैया। अच्छा, ठीक है बात छै ना, आ बैठू आओ। कनिया के चल गोर बैठ। लागल जाइ छै। कनिया के गोर लागतै या? अरे स्वागत करलकै, मान मर्यादा करलकै, ठीक है रामलाल बात। जी। जी। और सब कहू, ठीक ठाक छियै ना? बड़ सुनर, बड़ काल, बहुत नीक समाचार। अपन कहू, आबै में कोनो तकलीफ भेल? नहि, तकलीफ तऽ कोनो नहि भेलै, कनिये दिक्कत भेलै। ए दिक्कत? हाँ। अच्छा, नहि कोनो बात। हाँ, तू कह हाँ। हमर दुल्हा के छी? लूत ना, लूत ना, तू तो दाल फल दाल फल कर लेते यो, तब कहते थे लड़की है ना, किया गप कला लगे थे बीत में त तू तनी ता। अहाँ नहि बुझै छियै भैया, हम मॉडर्न जमाना के लड़की छियै, अहाँके की मालूम या? ओकरो पूछे के अधिकार छै, पूछा दियौ। हाँ। ठीक कहलखिन। हाँ, बताबे तो, बताबे तो। अच्छा। रामलाल जी, लड़का कनी देखाबे छियै तब आगू बातचीत हेबे चलते। तऽ लड़का तऽ अपने के देखेबे करब। लड़का जे छै अपने के सामने में छै। नमस्कार ये, अहाँके नाम कहू न। ये बाजो न करै छै ये। लाज है ते तूप ना, लाज है ते। अच्छा, लाज होइ छै। हाँ, देखे में नीक थे ना? हँ ये भैयाजी, बड़ नीक छै। अहाँके लड़का में जे छै ने कोनो प्या पाला नहि छै। 10 क्लास में पढ़े लए गेलै तऽ 11 क्लास पढ़ि लेलकै। 12 क्लास में गेलै पढ़े लए तऽ 13 क्लास पढ़ि लेलकै। बाप ले बाप। बाप आ रे 14 बाप। क्लास में एंट्री मारलकै, धड़ाक सिना एकरा जे छै से नौकरी भए गेलै। नोतलियो लागल। जी। ये सुनू न ये, सब कुछ तऽ ठीक छै, ई आ आ आ आ किया करै छै, किया न बाजै छै, कहू न। एकर जे छै ई जे छै से पढ़ि लिख के एकरा आज तक समाचार होइ छै ने। हाँ हाँ आज तक में एकरा सांकेतिक भाषा में हाँ समाचार दै लए एकरा नौकरी भए गेलै। ताहि दिना से जे छै से एकरा जे छै से वएह आदत लगले छै। एकांत में 12 बजे राति के एकर बोली आबै छै। 12 बजे? 12 बजे राति के। 12 बजे की है छौ जे 12 बजे आबै छै? 12 बजे अकस्मात एकरा बोली आबै छै। लूत न, हम पूछे जे तोही पूछल ला दै छै, बहुते पूछे छी हैं। एके बेर 12 बजे लातिये में आवाज आबै था? जी। नहीं, हमला तऽ तू एने सुनू। हैं। 12 बजे राति में एकर आवाज आबै छै तऽ एकर आवाज सुनहार के, ताहि दुआरे कहलियै एकरा मॉडर्न जमाना के लड़की जे हेतै, हाँ। तकर बाद जे छै से 12 बजे राति के दुनू टा के जे मिलन हेतै, मधुर संगीत बजतै, दुनू आदमी एक आपस में रास नचेतै आ तकर बाद जे छै सकून के नींद सुते। ताहि दुआरे से एकरा लड़की। रामलाल जी। जी। हमरा तऽ दालि में तू तऽ ताला बुझाइया। हमरो ये भैयाजी। दालि में कोनो काला नहि छै। चुप, दालि में कोनो काला नहि छै, अहाँ के मन में काला यऽ। अरे तोरो अगला तैयो उ जे दे, अखन आज तक टीवी पर नहीं बैठल छियै हम, आमने धामने बैठल छी। हमर बहिन तते थुंदल थे। ओकरा थामने में ललका बजतै नहीं तऽ तेना तऽ थादी तलबै बदू। सुशालाल जी तैयो अपने खानदानी लोग छियै, अपने सर्किल में जाय वाला लोग छियै, अपने पढ़ल लिखल लोग छियै। अपने जे संकेतिक के नहि बुझबै तऽ के बुझतै? ई प्रैक्टिस में हरदम रहै छै। प्रैक्टिस देखियौ आज तक कते टा के चैनल छियै, ओहि पर अगर एक रति गड़बड़ा जेतै तऽ गड़बड़ा जेतै। ताहि दुआरे से हरदम प्रैक्टिस में रहै छै। की रे यौ रामलाल जी जी बढ़िया लगते भरि जिंदगी अपना भाई का कहियो वही पलैती में लगल रहते, हम लोग का दैतिए चल गए। बैठू बैठू एहिठिना। सुनू सुनू, अरे बाप कते धरफड़ करै छियै, धरफड़ फल फल का बात नहीं थे, जिंदगी का थबाल थे। रामलाल जी जी ई दोनों औलत तेतिए बीत में बजैया ताप ताप बजैया। देखियौ ई दुनू हमर धर्म पत्नी छियै। ढलहा पत्नी ये दुई दुईटा पत्नी राखै छियै। वाइफ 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 ततलाते जे दै के धर्म पत्नी बीबी के कहै आ त छियै। बीबी तैयो ना दीदी अहाँके एकरा करै लए गेलियै ना हाँ तऽ इहो पसन्द पड़ि गेलै तऽ एकरो कए लेलियै। हम अखनी बहुत एडवांस परिवार के लोग भए गेलहुँ हँ। दू दू टा कनियाके मेंटेन करै छी, आरामसँ अपन गुजर बसर करै छी। भात दालि तरकारी घी पापड़ अचार हमरा खेतेमे उपजैया। अच्छा चारिटा हर बहैया। घियो खेते में उपजैया? घी भैंस में उपजैया, भैंसो या दरवाजा पर। अच्छा अच्छा जी हाँ तऽ आब जे छै से अपने जे छै से एकर बारे में बातचीत बढ़ायल जाओ। ओतला बाले में बात करबै तब कथा कुटमैती वाला बात थोल दियो। भैया ये ई जे छै तखने से किया नहि बाजै छियै, खाली इशारा करै छै। उ जेतै ना हाँ ये जिंदगी बहन आज तक चैनल के लेल एग्रीमेंट भए गेल छै। तऽ अखनी किया नहि बाजै छै? अखनी हमरा बोलै लए मन करै ये अहाँ छियै ना तऽ ओकरा लाज लागै छै, बात ठीके कहलकै। हे एना जे छै बिलाइ ढाँपि कऽ पाबै नहि तलू अहाँ का हमर बहिन ये खराब लागैया, खराब लागैया। खराब तऽ नहीं है, खराब तऽ छेबे नहि केलै, एहन दपे नहि कहू, खराब लगबे नहि करै छै। भैया ये सुनू ना, ये हम न एकरा से बियाह नहीं करब, एकरा से बियाह करब। देखो में खानदानी लागै छै, बड़ नीक लागै छै। देखी ना ड्रेस सब क्या नीक। अरे बाप की कह लगली ओकरा दू दू गो पत्नी थेबे केलै। ओकरा देखी ना जुगा जुगा लागै छै, बाजबो न करै छै। तखनी हम एकरा से बियाह क्या लेतियै। भैया मिला दियो ना बात। अरे बाप रे बाप। दुईटा के मेंटेन करके राखल के अब हमरा नहीं सकते। अरे हमरा फोनो तेल आबै छै, हमरा बुझाइ छै जे कुछ करऽ पड़तै। हैं अरे ए बात के जल्दी लाल राम लाल जी खत्म तलू। देखते हम लोग को फोन आबै छै ऑफिसो हम में जे छै से अहाँके खत्मे करे के पीरियड में छियै। अपने के बहिन जे कहै छै हमरा से करबै, खैर कोनो बात न। दुईटा के भाई चुप रह, दुईटा के तऽ मेंटेन करते छियै, तेसरो के हम फर्स्ट क्लास से मेंटेन करबै। आगे माय कथी छै दू दूटा तेसरो जब करेला? ए ओकरा देखले ओकरा से बियाह करू ना, कथी छै ओकरा दूटा बियाह करेला बियाह? हैं चुप ना। ये आ क्या बाजै छै? हमर मन चुपू ना। हमर मन ओने ओकरा ले देखलो ओकरा से करू ना। हम अपन मन के मालिक छियै, हमर जे मन करी हम सएह ए सुनू नहीं अपना दूल्हा के थमदाना तोला दोनों ताका हमला बहन का तलवा नहीं मुंह था। ए से बात नहीं सब रखना से तोर बहिन के तरुआ जका मुंह, बुझलिए कि नहीं? अरे रौ रौ बाप रे बाप, ई त ठोले पर बलि पकबै छै। एक मिनट एक मिनट सुनू ना। कथी ये? अपना आर का तीनू गोड़ा छियै ना, हां छियै, खुशी के जिंदगी जिए छियै ना। हां एहिमे जे एक चार काम करे वाला चलि आब अहाँ आर के गाड़ी पछाड़ी करे वाला तऽ बढ़िया ना। ये हमरा आर कमी नै छियै तऽ हमरा आर कमी ओकरा मिल के ले छै काम, ये तऽ तेसर के कोन काम? अहाँ बात बुझू ना, जब अकर मन के लोल साहब आ गेलै जे ई घर में हम रही मिलजुल के रही कि ना। हां ये तऽ अपने अपने राम लाल दी हां ओना तऽ हमरा एते गो बहिन थे बिलात नगर के मेन चौक पर 4 कोठली 3 मंजिला मकान थे। लान एक हॉस्पिटल के पछुआलो में 10 मंजिला मकान थे। जनकपुर मंदिर के ठीक सामने पोखरी में मकान थे। अते की हमरा बहन के नाम देते अगलौल के की जाए। सुशालाल जी सुनू, कहियो। ई जे छियै एकर बाबू जे छलै से दरोगा रहे, एकरा 10 शहर में जमीन छै। एकर बाबू जे रहे मजिस्ट्रेट रहे, मजिस्ट्रेट। एकरा बाबू के नहीं बेसी तऽ 3टा शहर में मकान छै, काठमांडू, दिल्ली, हैदराबाद। तऽ इहो सब अरे गिरे खानदान के नहीं छियै। खैर एही के बराबरी में अगर खानदानी इहो छै तऽ एकरा हम अपना घर में welcome करऽ चाहै छी। ये भैया जी, तऽ ठीके छै, जब तोहर इच्छा छौ तऽ चल, कोनो बात नहीं छै। रह दियौ। भैया जी, रामलाल जी। भैया जी, नहीं कोनो बात। ए चुप। ए, बियाह पंचमी का दिन रहते यो रामलाल जी, बियाह पंचमी दिन रहते तब हम लोग जाइ छी। हेते हेते। नमस्कार नमस्कार नमस्कार। ये सोचना चाही, दुई दुई टा या कहू बेतरा दू तऽ कते घोलट घोलट के कानै छै। एकरा के मनेबै ना। मनेबै नहि, देखू तऽ केना करै छै। जाउ ओतऽ जाउ, जाके मना करू। ए एने आना। अरे तोरी। कानै छै बच्चा। अरे सुन ना, तोरा जे आ, सुन ना, तोरा जे छै आब की करबी, हमरे पसंद क्या लेलकै तोरा जे छै से अगाड़ी बियाह पंचमी में तोहर बियाह एकदम ठीक कर देबो। पटना के लड़की है हमरा ला से हेतै। एकरा समझा दियौ, समझा दियौ। आ, कथी समझबै यार? अपना मुंह में तीन तीन टा लावा, एकर मुंह में एकोटा नहि लावा। ए तऽ एकरा बियाह पंचमी में क्या बियाह देबै ना? पंचमी में क्या देबै? बियाह पंचमी में क्या देबै कहै छी? बियाह अरे बोका, अरे सुन रे, ए देखियो बोका भाग गेलै। चलो चलो, ओकरा मनाबऽ पड़तै, चलू। भगता ना। हे अहाँ ओकरे आर पार्टी में जेबै तऽ बोका के आर मन छोट हेतै ना। मन छोट है। आर का दुनू गड़े छै से बढ़िया कनिया छी की। नमस्कार यो भैयारी, दीदी, बहिन, काका, भैया, भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझल ये तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।